दैया हमरा की पता। भोरे उठैया आ जा कऽ अपन घुमैत रहैया, मोन होइया तऽ आबि कऽ खा लैया 4 बेर कऽ, बस भऽ गेलै। ओहन मौज तऽ सबके होइ। हँ, आयत तऽ हम कहि देब बात करै लए। चलू ठीक छै। एलै तऽ अहाँ कतऽ रहियै? हँ कहै हँ? 200 रुपया दू ने। अरे नेंगरा काका के पोखरि में माछ मारे। 200 रुपया हम कतऽसँ देब? हमरा पास रहत तखन ने। भायके फोन आयल छल, भायके आइ 4 दिनसँ फोन कऽ रहल यऽ अहाँके बात करैके कथी लेल। कहै भैया? हँ, अहाँ तऽ बड़का छियै ने विद्वान आ बड़का कलेक्टर, तऽ अहाँ छोट मोट लोकसँ बात करबै? नहि, बात नहि करै हँ? छलै, एहिमे बड़का के की बात है? आ 4 दिनसँ कऽ रहल छै मनसा फोन जे बात करब फुचकासँ फुचकासँ। हँ, ओतऽ कोनो काम ताम अहाँ काम अहाँ लेल खोजि कऽ रखने यऽ, अहाँ एम्हर से एम्हर हँ एम्हर तऽ से हम एम्हर बाहर करै नहि छी। जेबै, हम गाँवेमे काम काम करबै। गाँवमे बाहर की जेबै काम नहि। करबै? कहियौ ने। गाँवमे टंडेली करै छी ने, से हमरा कथी तऽ? नीक हँ, बन्द तऽ भऽ अभी नहि जायत करै छी, ने। जहिया काम करबै तऽ हँ, कामे करबै। काम करबै। पहिले हमरा 200 रुपया दू। नहि हमरा पास नहि एको मछली रुपैआ मराए नहि। ताजा ताजा लाबि जाइ छी। की कहलियै? मछली मराए है पोखरिमे। हँ, सब दिन पोखरिमे माछ मारैत रहतै तऽ सब दिन मक रुपैए सब दिन देब? सब दिन हँ, मराए है। ओहि दिन मराइ नेंगरा छलै काका के आइए अजुका मराए। 15हम दिन 20म दिन मरायल छलै, तखन देने रहू ने 500 तऽ रुपैआ। कते 15 हँ, दिन भऽ गेल। तऽ 15 दिन भऽ गेलै, तऽ कतऽसँ दियौ? 500 रुपैआ खर्चा कऽ देलियै। दुना 200, 200 मांगे छी। तऽ ओ वला 500 रुपैआ खर्चा कऽ देलियै ओहि तऽ दिन जे ओ देने। 15 दिनमे कथी रखले रहतै? तऽ सएह अहाँ मतलब 500-500 रुपैआ एक दिनमे खर्चा करबै। हमरा पास रहत तखन ने हम देब। नहि, हमरा पास ओहो दिन मांगे छलै तऽ कहै छलै नहि है, नहि है। कहाँ केना? हँ, पाँच तऽ सए ओहि रुपया दिन निकालि दऽ देलहुँ। आइयो है। ओहि दिन दऽ देलहुँ तऽ फेर ताहि दुआरे पड़िकल बुढ़िया वला बात करै छी। रहत तखन हम ने लायब तऽ देब। अहाँ नहि खाइ छी, माने हम अकेले खा लेबै। जाउ, घर बनतै तऽ खेबै ने ओहि। रोकने छियै। हँ, घरमे बनतै तऽ खेबै ने, बना कऽ माँके दऽ देब कि अहाँके मुँह बड़ सुन्दर यऽ। अरे बेचै छलै, रोकने छियै, दियौ ने जल्दी। हँ, तऽ बेचै छलै, रोकने छियै तऽ रोकने रहियौ। हमरा पास रहत तखन हम देब, या फोन बेच कऽ आनि कऽ दी अहाँके? हँ, नहि आ देबै ने? एतेक जे अहाँके माछ खाके मासु खाके मोन करैया ने, देखै छियै कतौ जी सब पानि टपकऽ लागैया, जाकऽ काम करियौ। हँ बुझलियै तऽ ने? कमाइ तू तऽ मांगबो नहि करितौ दोसरके अहाँसँ कमाइ पर बहुत जे हो एतेक गेल। जी से पानि गिरैया से नहि गिराबू, जीके जखनी सम्हारि मांगे कऽ छी राखू। तखनी खाली टेढ़िये बोली बोलै छी। हँ? टेढ़ी बोली बाजब नहि। रखने हमरा रहै पास छै रहत पैसा तखन दबा ने के आ देब। कहै छै पैसे नहि, पैसे नहि। जान कए भैया रुपया भेजबे नहि देलियै करै। हँ यौ? कए रुपया कमा हम कऽ नहि देलियै? देलियै, हम दबा भैया कऽ भेजे रखने है ने। छी। हँ, तऽ भैया जे भेजने छै तऽ एको काम छै खाली अहीँके माछ मासु खुआबैके? तऽ कोन हम 1000 रुपया हँ? मांगे छी? 200 रुपया मांगे छी। रहत तखन ने देब अहाँके 200 रुपैआ। हँ, नहि रहत तऽ 2 गो रुपैआ तऽ देबे ने करब। हँ आ तऽ दू नहि सए दू तऽ ने, बहुत नहि दू। दूरके बात आब छियै। कोनो काम नहि कऽ देब आब घरके। नहि कऽ देब अहाँके। आ अहाँ भैया कामके हँ काजके भैया हमरा हमरा जे जे बोलबै धमकी ने दै छी भैया लरे देबो आ नहि सुनू, करबै। काम काजके हमरा धमकी नहि दिअ, बुझलहुँ ने? अहाँ जेहन काम कऽ दै छी ने आ जतेक अहाँ काज कऽ दै छी से ऊपरवला देखै छथिन, अहाँके आत्मा हँ बुझै। तऽ देखैत होतै आब ओहो नहि कऽ देब, जेहो कहै हँ छी तऽ नहि नहि कऽ कऽ देब, नहि आ कऽ देखियौ देब। अपने हमरा नहि धमकी दिअ, बुझलहुँ? हँ तऽ जाइ आ छी अपने। एतेक जे माछ हँ मासु खायके मोन करैया एतेक तऽ जीके मुचोड़ि कऽ अन्दर कऽ लिअ, बुझलहुँ? अपने जेबै आब कमा भैया, आब तऽ भैया से बातो नहि हँ, तऽ करबै। जाउ ने। जाइ छी अपने नहि कमेबै, करबै अपने भैया से बात नहि करबै तऽ भैया बहुत। कानऽ लगलै, भैया कानऽ लगलै।